भैया जूना लाल। हाँ चुनाला। कहलिए आइ नया चल चले, मैं कहने चले दुकान वाला छै उदाली चमान नहीं लिया, लेकिन दुकान वाला देबे नहीं केलकै उदाली नहीं देलकै चमान। तऽ की करबी अपना से? अब केना नया चाल मनेबै अपना सब? मैं मैं के कहै छी। मैं हाँ बेटा, आबि मैं गेल गे। सामान लऽ कऽ। कहाँ देलकै चमान? नहीं देलकै मैं सामान। कहलकै कि हम उधारी नहीं देबो, जो आता छै ओनाहितो तोरा लोकनि 1000 रुपैआ पिछला उधारी से सदा तकल बाद तोला देबो। से तऽ 1000 रुपैआ बाकी छै अपना पर दोकान वाला के, आइ तऽ कहाँ से और राशन देथिन? की करू हम, नहीं करू, कुछो नहीं फुराया। दुनू बेटा हमर देखै छौ गे दाइ गे, केकरा घर में नहीं की बनल होते अब की हमरा करबी नया रे? साल के दिन में। मैं गे बेटा कहलियो सबके घर में मुर्गा बनले, माछ बनले, कील बनले, पुली बनले, अपना घर में नहीं बनता है। देखबे तऽ करै छ ने, भेजने छलियै सामान लाबै ला, देलकै दोकान वाला नहीं ने देलकै राशन दोकान में, तऽ कहाँ से फेर की करियै हम? पैसा रहते हाथ में तऽ हमहूँ खरीद के लाबि कऽ बेटा सबके नीक नीक बना कऽ खियैतियै, लेकिन नहि छै। अच्छा कोई बात नहीं, आलू उसैन कऽ आ नीकसँ भूजि कऽ तरकारी बना देब आ भात बनबै छै, देखै छ भात चढ़ले है, बस भात तरकारी बना देब अपन बेटाके हम बड़ी नीकसँ आ नया साल के दिन में हम बाते तरकारी के यार। हाँ। तऽ की बाबू के फोन करी ने, बाबू पहुंचा भेज देते। हे बेटा, ओहो मजबूर छथिन ने, हुनका काम काज नहि लागल छै, जहियासँ गेलखुन तहियासँ बस बैठले छथिन। अगर हुनका पास पैसा रहतै तऽ नहि भेजतियथिन? हुनको तऽ पता छै ने कि हमर परिवार है, दूगो बाल बच्चा घर पर यऽ, केना के सम्हाले है, सब जानै छथिन, लेकिन मजबूर छथिन ने वो। ताहि दुआरे हम अपना बेटा सब ला नीकसँ तरकारी भात बनबै छै, हमर दुनू बेटा खेतै, कनिको दोसर के देख के खाउस नहि करते। अब तऽ आइ दिन छलै खाय के ने खुशहाली से। हाँ रे बाबू, हम बुझै छियै, लेकिन की करबह? दोसर के देखलियै लैत से हमरो अथी लागै छलै। अरे की करियौ, ई पाबनि त्योहार ना पाइ वाला के लेल होइ छै रे बेटा, पाइ वाला के लेल। जिनका पास पाइ छै उनका हर दिन त्योहार छै, और जिनका पास पैसा नहीं छै ओ तऽ नूनो रोटी लाचा खाइ छै। देखै छै ने, दिन खाइ छी तऽ राति ला, राति खाइ छी तऽ दिन ला, तऽ की करियौ? दाय फोफी। जल्दी में भैया। मामा मामी एले की? के भैया भौजी। मामी एलै। मामा मामा गोर लागै गोर लगै छी, मामी गोर लगै छी। अरे भैया हट के रहिए। भौजी गोर लगै छी। खुश रहिए, खुश रहिए। खुशी लग रही बेटा। कुल छी। क्या हुआ? मेरे भेगना से तुम ऐसे काहे बोली? अरे आप चुपचाप से रहिए ना। वो भैया, मेरा बैठो ना। तमीज नहीं है। भैया बैठा। और सब ठीक है ना? हाँ भैया ठीक छै, तू सब ठीक छै अरे ना? ननद जी। अच्छा भैया ओ अच्छा मामी बैठो। बोले ननद जी, आप अपना हुलिया कैसे बनाए हुए हैं नया साल के दिन में? भौजी ओ घर के काम करे छियै ना, तें दुआरे। ओए ओए। तो घर के काम हम लोग भी करते हैं, तो हम लोगों का हुलिया देखिए और अपना देखिए, दोनों बच्चे को कैसे। मामी चश्मा पहने। अरे दूर हट के रहो ना। अरे मामी आँख खराब हो गेल? अरे शट अप, मेरा आँख खराब नहीं है, मैं शौक से पहनी हुई हूँ कि इस पर ज्यादा मेरा सुंदरता बढ़ जाएगा, समझे? ओ चुंदल दुआले ना हम देखे कन पेल के। बाबू अरे दूर हट कर रहो ना, बात समझ नहीं आता है क्या आप लोगों को? परेशान करबी मामी क्या? हाँ तू बच्चा सब संस्कार नहीं देती हो। अरे इतना तुम क्यों बोलती है? हाँ? अरे कहाँ से पानी लाए हो? कल से। कल से? कल से भर के मैं लाए। कल का पानी नहीं पीती, बिस्लरी का पानी पीती हूँ। उधर हटा कर रखिए गंदा सा गिलास। यहाँ मिला पे कर तुम्हारे दे लिए रही हो। बिस्लरी कहाँ से आएगा? अरे पहले शट बता अप, आप अपना मुंह बंद करके रहिए, ज्यादा मत मेरे साथ बकवास कीजिए। दो। यही तो तुम पजली हो, फालतू कुछ में बोलते बोले हैं जा तो। रहे हो। भौजी आ तऽ हम सब कले के पानी पिए छी, बड़ नीक पानि छै कल के। अच्छा तो आप लोग ही पीजिए, मुझे नहीं पीना ये गंदा सा पानी। अच्छा नया साल के दिन में तो कुछ विशेष बना होगा, अच्छा अच्छा खाना बनाई होगी, है ना? क्या बनाई हो ननद जी, खाना क्या बनाई हो? हे भगवान, अब की कही हम भौजी के, की कही कि नया साल के दिन में हमरा घर में वएह बनल छै जेकि रोज हम बनाबै छलियै। की कहिए, कोना के कहिए, हम माता कुछ नहीं पूरा है। अगर खाय पिए ला मांगथिन तऽ की देबै हम? की देबै खाय ला भैया भौजी के? अरे क्या गुनगुना रही हो? खाना उना नहीं बनाई हो क्या? हाँ भौजी। क्या बनाई हो? भात हम उतार दै छी। हाँ भौजी, बनबै छियै। मामी ये, आ देखियो, भात बनि गेलै, तरकारी बनै कन आलू सोयाबीन के। ओ शिट, आज नया साल के दिन में आलू और सोयाबीन का सब्जी और चावल। हमारे घर के कुत्ते भी ये खाना नहीं खाते हैं और नौकर तो इससे भी अच्छा खाना खाते हैं। भौजी, केहन बात करै छी? अरे हमर घरके परिस्थिति ओहन छै कि मतलब पैसा कौड़ी नहि छै ने, ताहि दुआरे हम नहि कुछ लऽ लिअ हन। अहाँके पाहुनके काम काज नहि लगलै, ओ तऽ बैठल छथिन, तऽ कहाँ से पैसा भेजथिन? आ दुकान वाला नंग गेलो चलिए मामी ये उधाली ला, लेकिन नहीं देलके। अरे अपना बकवास बंद करो। हम बार बार समझाते हैं कि मेरे सामने रोना धोना मत करो, क्योंकि आज नया साल के दिन है, खुशी खुशी नया साल मनाओ। हाँ भौजी, ठीक खुशी है? खुशी मनेबै, ताहि दुआरे तऽ बनाबै छी ने, आ खायब सबको बैठ कऽ। हाँ, तरकारी भात। तरकारी भात मैं नहीं खाती हूँ और ऐसे चूल्हे पे खाना बनाती हो। छी, मेरे घर में तो बड़ा सा गैस चूल्हा है, हम लोग ऐसे चूल्हे पर खाना नहीं खाते हैं, समझी ना? और ऐसा कोशिश भी मत करिएगा कि मैं इस चूल्हे का खाना खाऊंगी। भौजी, मान लो भैया बहुत पैसा कमाइ छथिन, ताहि दुआरे अहाँ बड़ा बड़ा गैस चूल्हा लेने छी, अहाँ बिसलरी वाला पानी पी छी, लेकिन हम शहर लोग गरीब दुखिया, हमरा लग इएह चूल्हा बहुते सुंदर छै, बहुत नीक। और बोले कि घर घर पहले से बदला है कि नहीं? हाँ भौजी, पहले से बदलल है ना। देखै छी, चौकी लेलियै एहि बेर हम, ई चौकी खरीदलियै। हाँ। ये चौकी पे सोती हो? हाँ। और ये गद्दे पे, गद्दा है कि क्या है, खिलड़ा है? छी, ऐसे बिस्तर पे सोती हो तुम? हमारे घर में ना इतना मोटा गद्दा और बेड बिछाया हुआ है, ऐसे बिस्तर पे तो मेरे कुत्ते भी नहीं सोते हैं, वो भी अच्छे गद्दे पे सोते हैं। केहन बात करै छी? 2200 के चौकी लेलियै और अपना हाथ से सोजनी सी के बिछेने छियै। तुम 2200 के चौकी ली हो और मेरा 22,000 का पलंग है, समझी ना? और ये घर कैसा लग रहा है? छी, ऐसे घर में रहती हो? अरे इसे बेच डालो, अच्छा सा मकान ले लो, बड़ा सा, समझी ना? ये मकान में तो हमारे नौकर भी नहीं रहते हैं। हे भगवान, भौजी के घमंड कहियो कम नहीं होय वाला है, कहियो नहीं। अरे ये क्या है? ये कना ई झालर है। पुदना वाला है। पर्दा बिनने छी। हाँ। आउ ले ने मामी, आउ अहाँके देखा दै छी। देखियौ ने, एगो छोटका टीवी लगेलियै हन, देखियौ ने, है देखियौ, देखै छियै? देखियौ, सुन्दर है ने मामी? हे अच्छा अच्छा, बत्तम है तन बत्तम टिप दै छै आ चले लोग हे। हाँ, बड़ सुन्दर फिल्म सब आबैत रहै कान। हाँ भौजी, बस नीक कहै छी। ये टीवी देखते हो आप लोग? बड़ ब्लैक एंड व्हाइट। हाँ, पिक्चर बड़ नीक आबै छै, बड़ नीक पिक्चर आबै छै। मेरे घर में तो बड़ा सा एलडी लगा हुआ है और उस पर फिल्म जो देखोगी ना तो इतना अच्छा लगेगा ना। छी, ऐसे टीवी पर हम लोग टीवी नहीं देखते हैं, my foot. मामी, कार्टूनो दे छियै, कार्टूनो दे। जैसा तुम हो ना कार्टून के तरह, वैसा ही कार्टून उसमें देखता होगा। भौजी, ई केना करै छै हमर बेटा के? अरे वहाँ के भगना छै। अरे जैसा है वैसा ही ना उसके साथ व्यवहार करूंगी मैं। अरे भौजी, मान ली कि हम सब गरीब छी, एकर मतलब ई नहीं कि अहाँ गरीब कते मजा करो। हमर बेटा पर हाथ केना उठबै छी अहाँ? कनिको शरम नहि लागल कनिको? तो हाथ क्या करूं, आरती उतारूं उसका? देखू भौजी, अमीर छी चाहे कुछ भी नहीं छी ना, तो आइ नया साल के दिन में अपना घर पर रहते, किया आइली हमरा घर में तो? अरे अरे मैं इसलिए आई हूँ बुझलिए कि कि हम गरीब- तुम्हारे घर पर आऊंगी तो अच्छा सा खान पान करोगी, अरे अच्छा सा स्वागत करोगी, इसलिए आई हूँ। मुझे कोई शौक नहीं था कि अपना महल छोड़कर ये झोपड़ी पट्टी में आने का। तो अहाँ के पहले से पता नहीं छल कि अहाँ के ननद गरीब या नहीं चल पता? अरे मैं पहली बार सोचती जान थी कि लिया। बदल गया होगा, पहले से अच्छा हो गया होगा, पहले से भी बेकार लग रहा है। कथी बेकार लगे है? अहाँ कहै छियै घर के बेच दियौ, ई जमीन जथा के बेच दियौ। अरे कहियो नहि, कियाकि ई जमीन जथा, ई घर दुआर दादा पुरखा के बनल छै, दादा पुरखा के अड़जल छै, और ई जमीन जथा हम सब कहियो नहि बेच सकै छी, कहियो नहि। जहाँ तक कि होतै, अगर भगवान भगवती करथिन तऽ और अरजबै, बेचबै कहियो नहि। बुझली ना और तऽ घमंड है कथी पर अहाँके कथी पर घमंड यऽ आँय हर जे चीज पर बाप घमंड- गेल हमरा मन बदल गेल मत गेल कोई बात नहीं बेटा आज मम्मी ने कहबै अगला अरे वो किया नहीं गेलै बच्चा के प्यार जकरा कोख में अखन तक संताने नहीं भेलै वो किया नहीं गेलै बच्चा के प्यार आँय समझ गई ना तू हाँ बहुत देर से मैं बर्दाश्त कर रहा था बहुत देर से हद से बाजुल हो गया मेरा सर से पानी उठ गया अब तुम्हारा ये बकवास सुन सुनकर और तुमने बच्चे को मारने की कोशिश की इसी कारण तो तुम्हारे तो क्यों लेकर आए हट भाई, मुझे? हट। इसी कारण तो तुम्हारे को हटना इसी कारण तो तुम्हारे को बच्चा नहीं भैया, होता है इसी कारण इसी चाल से नहीं मामा तुम मेरे बहन भाई को बेइज्जती करने के लिए मामा छोड़ दो अपनी बहन के लिए मेरे मेरे को बेइज्जती करते हो हाँ मैं एक ये बाप कभी के बर्दाश्त जन्मल नहीं छियै हम करूंगी। एक बाप के हमर एक खून के से बुझली कि नहीं हमर बहिन औकात है क्या है तुम्हारी बहन के पास बहिन है रहने का बहिन औकात है नहीं है मार के ठीक कर देबो हम रहने का औकात नहीं खाने का औकात नहीं है तो वो भी क्या करेगी बेइज्जती ही करेगी ना सबका भिखारी बहुते करेगी देर से हम रहे अपनी बहन के बर्दाश्त कर साथ, रहल उसी के बर्दाश्त साथ कर रहल रहना पहले मेरे पास आने की कोशिश मत करना कमीना कहीं का निकल यहाँ से भैया कैला गुस्सा छ तू कैला तमसा गेला एते कैला भौजी जे पर हाथ बहुते उठा देला? देर से हम बर्दाश्त कर रहे हैं बहिन जो हर चीज बता ताना मारे हो हर चीज बताना मारे तो हम मजाक उड़ाबे हो भैया, कते हम बर्दाश्त करबे घरो में एनाहिते करैया हमरा हाँ भैया, वैसे- हमर चले नहीं दैया एक रति लेकिन एहिमे भौजी गलत है की कहलखिन जेहन छियै ओहने न कहलखिन आ हमरा कनिको बुरा नहि लागल सब बात के कियाकि हम छियै गरीब तऽ गरीबे हाल रहतै ना हमार नहीं बहिन तू गरीब नहीं छा लेकिन तू भैया- दिल के बहुत अमीर छा गई बेशक तू अथी के पैसा के ना गरीब छा वो दिल से बहुत अमीर छा पता है तोरा कि- जैसे अमीर इंसान तो कतौ दुनिया में नहीं है गई गरीबो छियै ना तऽ जेना हमर भाय भौजाइ एलै हन हमरा दुआरि पर हमरा घर एलै हन तऽ अपना भाय भौजाइके जेहन नून रोटी खियबतियै मान सम्मान के साथ खुएबतियै हुनका तब ओतऽसँ जाय दैतियै बिना खैले पीले हम नहि जाय दैतियै लेकिन भौजीके स्वभाव विचार केहन छै किनको समझ नहि कहावत छै में हुनका न छै नहि छै। फोफी बहिन इंसान के नेचर और सिग्नेचर कभी नहीं बदल सके है तैं दुआरे तोरा भौजी के ई नेचर हमरा कहीं कखनो नहीं बदल सके हो भैया। कखनो नहीं आ देखियो इएह नेचर के कारण एक दिन उ धक्का खेतै उ हमरा पर जगह जगह पर ठोकर खेतै कोई इंसान जते काबिल होने का 10 बार गुम महकै है कन चले चले तो पर हमरा खातिर तो भौजी पर हाथ उठेलो भैया ठीक निकल ओ है नया साल के दिन में ई ठीक निकल भैया तू ओ इएह लायक छेबे छलै ओ इएह लायक छलै बहुते दिनसँ ओकरा हम बर्दाश्त करै छियै कते दिन हम बर्दाश्त करियै गे जे कुटुम्ब अबै है ओकरा बेइज्जती कऽ दे है भैया, जे अबै है ओकरा बेइज्जती कऽ दे है कर हमरा एते ओकरा घमंड भऽ गेलै हन भैया हमरो शौक है कि नया साल के दिन में हम कुछ नीक निकुत बनाओ अपना बाल बच्चा के खुआओ लेकिन की करिए हम मजबूर छी ना हो भैया नहीं तो देखो तो हमार बेटा सब दोसर के मुंह कान ताकैया कि माय तो कुछ बना ना तो हम मीट मुर्गा लाइव देना बना देना लेकिन कहाँ से ला के दिए कहाँ से हमरो भेगना खेत है खेत है तू बनते घर में मीट मुर्गा बनते बढ़िया से बनते धूमधाम से बनते हम एते रह के बनेबै नया साल मनेबै नहीं जाब हम घर पर रह दियौ ओकरा आ देखी बनाबै है छै किया नहीं मामा तू आबतेला आ आ मुर्गा आनबे ना ते ते तोरा कहीं नहीं जाके बाबू तोरा कहीं नहीं जाके कर मामा खुद जाए है कर ये ना मामा पाइ दे दुनू भाई जे मर्जी तोरा खा के हो भैया नया साल के दिन है दाय मुर्गा लऽ के अबै छियौ ठीक ठीक है मामा अबै छियौ एते पर हम बैठ के नया साल मनायब तोरा साथे तोरा साथे ओकरा साथे नहि अबै छियौ हम ठीक छै भैया नाम नाम हमरा मामा दू नाम, चार रुपया नाम। देलकै नाम नाम नाम, ओए ए चुनालाल भैया ओ अब तो हम बहुते चीज खा लेबै छे हाँ अब बाबू रे तोहर मामा गेलो है मुर्गा लावेला एक काम करना की? दोनों भाई जाना आ दुकान से मसाला सब खरीद के लेना आबना ठीक है हाँ। ठीक है हम चला जवान दे जा बेटा जा हाँ। हमर दोनों बेटा जा हाँ, ताबे हम- चल भैया चल ले छियै। चल जा। केता केता हमर भैया गेलै मुर्गा लावेला ते एक काम कर छी तब प्याज सब काटि लै छी हाँ प्याज सब काटि लै छी कढ़ाई सब चढ़ा लै छी तब तऽ मसाला सब भूजि के रखबै तऽ भैया लग कहै छी तऽ धाइस ना बना लेबै हाँ आ सब कोई पूरा परिवार मिल के खेबै एक जगह बैठ के हंसी खुशी हमहूँ सब नया साल मनेबै हाय ये बहिन भैया आबि गेल हँ अल्लाह आबि गेल हँ ले लिअ। बड़ जल्दी एक एक किलो ये माँ, ये कहाँ ला बता गदाय गदाय कते नीक छै तो ताजा है तुम्हें ताजा छै हाँ बाबू आइए ले मचला सब लोग आबि गेलियो मसाला हम लगा एमे सब मसाला मुर्गा एलै हाँ देख ना हैया मामा अरे लगा एला चल में अयो भैया दिक्कत मुर्गा भैया मसाला तू ले लेली बुझी आ मसाला तो हमहूँ लाए लो एलिए देखी बुझा अरे के में हमहूँ खरा ला मसाला लेली सब सबटा मसाला सब लायल ला ह लेलिए। आँय? अरे चौका मिला के कॉले के हाँ एक काम करो अब तोरा अखन कतौ न जाए के खा पी के एकदम साँझ में तब जइहा तू ठीक हाँ, छै हाँ, हाँ, अते सब हिल मिल के बनावे सुनावे एते सब कोई अते हाँ, खाए हाँ। चल ना धोइ छी बेटा रे तू न जो हम मामा हाँ, मामा भैया भैया जाइ जाइ छी छी हाँ, तो मसाला तैयारी कर घर में अच्छा, चल बुआ। चला मामा चल, चला चल, हम चल, चला चल। देबा हो अच्छा ठीक छै जल्दी अभी आओ देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लेलियै। अरे हर इंसान एक समान नहि होइ छै, केकरो पास दया छै तऽ केकरो घमंडो छै। देखलियै ने ओहि लए हमर भौजी कते घमंडी छलखिन हँ, जेकि हरदम हमर गरीबीके मजाक उड़ाबै छलखिन। आओर ओतहि हमर भैया, हुनका पास कते दया छै, हमर गरीबीके समझलखिन बुझलखिन आओर फिर वएह मदद भी केलखिन, ताकि ओहिके वजहसँ आब हमहूँ सब हँसी खुशी नया साल मना सकै छी। ताहि दुआरे अहूँ सबके कहै छी, अगर अहूँ सबके कर कुटुम्बमे कोइ एहन गरीब व्यक्ति यऽ तऽ हुनका सबके अहूँ सब मदद करू, ताकि ओहो हँसी खुशीसँ नया साल मनेबै आ सबको हिल मिल कर रहू। दर्शक बंधु, सबको हिल मिल कर नया साल मनाओ। और यहाँ के साथ अहाँ सबके नया साल के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। Happy new year.